एकरा केना कहने छलैया खाय लए, एकरा केना छलैया कहने खाय लए। कुछ दिमाग पर नहीं चढ़ैया, ई मौगी खाइ हमहूँ खा लेब। अगै अगै आय कते हगाई हगाई केने छियै, कते हगियै? आय दिमाग नहि अहाँ के। से थोड़बे कहलियौ हँ, कहलियौ केना केना दवाइ खेतै, एकरा सबके केना केना पीतै। ये माय ये माय, ई पिए ला निकालिए। हां, ई सैनिटाइजर है, पीबे त मरि जेबै टन दानी। तऽ ओहि दिना तोरा देखल लऽ कऽ कोनामे कथी दुना करैत रही। ओ एना हाथ के सैनिटाइजर एना करै छली ना, कतौ से अबै छली, कतौ जाइ छली, कुछो सामान छुए छली त ये ई त सैनिटाइजर भेलै, ई त हाथ पोछे वाला है, सफा करऽ वाला। My गे, एकरा केना पीबै? एकरा पीतै? ई पिए वाला सामान है। दिमाग त दिमाग त हेबे नहीं करो। दिमाग त धोए नै छै कोन दुन जगह में की जाने गेलिए। ई त हमर मेकअप के सामान है, मुंह धोए वाला क्लींजिंग है, क्लींजिंग मिल्क। ऐसा कथी होय है? ऐसे नीक होय है, मुंह साफ साफ होय है, गंदा उंदा नहीं रहे है से है। ये त लबै ने त लगा लै छी हमहूँ। कैला तू गोबर लगा न, गोबर गोबर लगा न, ई कैला लगबे? हटा पर हाथ चली हो तोरा। देख कोन गोटी केना केना खेबे। इहो त हमर मॉइस्चराइजर क्रीम है बा, मुंह में लगावे वाला, पेट में लगावे त हेतै। त हमर एगो बोतल छलै से कहाँ देखै छी? आँख त आँख त हेबे नै करे तो। जब ई बुला कथी? गए। ई कथी? ई कथी? ई नहीं है दवाई आय। ये ई वाला आँख में त है मारा छाड़ तो। ए ई हाँ। हाँ, ऊ है पिए वाला। त केना क पीते से कर? केना क पीते? ई दुई त भोरे पी लिए ना, दुई टाइम है। ई गोटी, ई गोटी खाए के है कब अखन के टाइम के ई गोटी दिमाग छै। अब हम कथी तकै छियै? भेलै गदैया गदैया के जिंदगी बेकार भऽ गेलै। बाहर रहै छलियै, कमाइ छलियै, खटाइ छलियै, आ जहिया से एहि सरधुआके मन खराब भेलै, गोटी दवाइ दिन राति खाउ आ एहि सौतिनके ठुनका सहैत रहू। आब एहि दवाइके कथी करियै? एना कर ना, एहि दवाई के निकाल ले, थूर ले, पानी में मिला के मुंह में लगा लिए, लेप लगा लिए। ए ठीके कहले, ला कनिका पानी लबै आ थूरा वाला पत्थर ल मुँह ने लगा लै छियै। दिमाग से हलो नहीं करू, मुंह में लगे थे कि खैते दवाई तो मुंह में लगेलकै। एक तऽ बीमारी से परेशान आ दोसर तो देखै छही जे बीमारी है तऽ तो उठि कऽ थूरै छै हमरा कहता। तो कथी करिए? अहाँ पूछबे कर छी तेहन सवाल जवाब, हम दिमाग खराब हो जाए कहू त। तऽ नहि पढ़ल छी नहि लिखल छी तऽ पूछि देलियै तऽ कथी भऽ गेल? तो आ आही कहू त, डॉक्टर जे कहने है खैनी बीड़ी हमर उमर नशा वाला सामान नहीं खाइला, अही के लागी ना, अहाँ के स्वास्थ्य में असर पड़े तब न, तै दुआरे ने ई दवाई सब देने है। आय आय के बाद हम कह देने छी अहाँ के, आय के बाद घर से बाहर निकलनाइ बंद। घर के जे काम रहते, सब्जी उपजी जे आनऽ के रहते, घर के जे सर सामान हेतै हम आनबै, अहाँ कतौ नहीं जेबै आ कतौ नहीं यूज करबै उ खैनी बीड़ी सब, बुझलियै? एगो बात कहता। कथी? पेट ने दर्द उखड़ल रहे तऽ इलाज करैली तऽ पेट ने दर्द छलैया, खैनी जा कुछो पीते तऽ मुँह ने खेत, तऽ पेट के मुँह के कथी के संबंध भेलै जे तू कहै छी नहि खो नहि खो? ले आ खाना जे मुंह में खाइ छी तऽ उ पेटे में जाइ है ना कि दोसर जगह जाइ है? हाँ, बात करे है आ कह देली हम हे ओते दवाई एते है, 7000 के दवाई लागल है। अहूँ अहूँ बुझू बात ही। हाँ, अहाँ जे दवाई खैबै आ ई खैनी बीड़ी सिगरेट ई सब पीबै तऽ अहाँके जिंदगी भर दवाई खाइ पड़त, आ उ सब जे अहाँ बाहर लेबै ना, परहेज कऽ लेबै तऽ अहाँके कनिके दिन दवाई खा के सब ठीक भऽ जेतै, नॉर्मल भऽ जेतै, ताहिके बाद अहाँके दवाई नहि खाइ पड़त। हम कोनो जानि कऽ खाइ छियै? हमहूँ तऽ चाहै छियै जे हमरा नशा पानी छूटि जाय, एहन काम नहि करी, लेकिन ई आदत सब मजबूर छियै ने। कतबो चाहबै नहि खायब नहि खायब, गदिया गदिया गे मिर्गी जकाँ मुड़ी घूमऽ लगै है कखनी खाय, ताहि पर ने कुछो खिया जाइ है। तऽ ओही के ने परहेज करऽ पड़तै, कंट्रोल करऽ पड़तै। ये आब हम छोड़ऽ चाहै छी। हाँ। जेना होतै तेना हम छोड़ि देबै, हमरा दवाइ बीरो नहि खाइके मन कर। छोड़ि दू, आ जते दवाइ हो ओतने खाओ आ छोड़ि दू। उ छोड़ि देबै ने तऽ अहाँके कोनो टेंशने नहि, बुझलियै? अच्छा ठीक है, लिए हम घरे में रहै छी, अपन जे मन होइ से कर। बाहर जाइ छी तऽ सरदुआ सुन पकड़ि पकड़ि कऽ खिया दैत रहै। हाँ, ताहि दुआरे तऽ कहै छी बाहर नहि जाउ, खराब है कि संगते बिगाड़े है आदमी के। अहाँ घरे में रहू, नीक से रहू, दवाई खाओ, खाना खाओ, हम कनी बाजार से सब्जी लेने। हम सुता जाइ छी। ल ल जाओ, सुतू, आराम करू। ल। देखै छियै, ओतऽ पूरा थाले आ कब मरऽ पत्र चलि गेलै मर्दवा। ओतऽ अथियो नहि कऽ देलकै, कनिका दूटा ईंटा धऽ देने भऽ गेलै। आ आबऽ के छै तब हम देबै थोपैया। गायो के खाय लए नहि दै है। ओतऽ मरऽ पत्र चलि जाइ सब दिन कऽ ने। आ अबै तऽ हम देखा दै छियै। ओते थाल तऽ चलू नहि होइ। गाय के खाहू ला नहीं देने है, डेरिया है भूखे सब है। ओतऽ चलि गेल खो जल्दी खोना। भौजी, पीपी भैया कतऽ है? मारा गेलै पीपी भैया। कोन काम है पीपी भैया से? काम छलै ने पीपी भैया से, कोई गेलै कतऽ? पजरा गेलै, मारा पजरा गेलै कतऽ कहबो नहि केलकै। गायो के खाय लए नहि देने छलै। कोन काम है बोलू जल्दी। काम है, हम भैये के कहबै, अहाँके नहि कहबै। हमरा कहू ने, हम कहि देबू। हम नहि कहबै, हम मिलतै तऽ हम कहि देबै, हम अहाँके नहि कहबै। कोन हम काम जाइ है? छी। भरि दिन आबि कऽ टंडेली मारि कऽ जाइ, 50 बेर अभी खोजेला ओकरा। रे छोरा, बंद कर पबजी गेम रे, बंद कर पबजी गेम रे। कतऽ गेल छलियै? ए, तोरे घर गेल छली। तोर मम्मी कते हमरा पर आगि बबूला होइ छलै, एते भड़कै छलै, कथी कहू। हमर मौगी तोरा पर? हँ, कथी कहू, नहि समझबै छ। रुक जाइ छी हम, आइ देखबै छी घरे, रुक। यौ। आइ। सुन ने, कतऽ जाइ छ? घरे आइ छी, ओकरा देखेबै आइ। ए, नहि कतौ करू, छोड़ि दू। जकर कोई जाए हमरा घरे तऽ सब कोन आइते करते, आइ छोड़बै नहि हम। लो, लो। सारी दूरो पर कते थाल भऽ जाइ जा, पानि पड़ता खा लेबै। गे मौगी, कतऽ गेली गे? अगिया दा, कतऽ गेली गे? चल जा। कहलहुँ तऽ चिचियाइ छियै। आँय? केना चिचियाइ छियै तऽ बोलू तऽ। ऊ जे आयल छलै ऊ छोरा, ओकरा केना डाँटि के भगौलियै? कैले ने भगत रे, भरि दिन काम करे होय नहीं हो, भरि दिन हम घर के काम करू आ तोरा चर्बी चढ़ी हो। कतऽ गेल छल टंडेली मारे? चौक पर गेल छलियै। चौक पर तोर बाप रहे है? चौक पर बैठल रहे हो? बाप के नाम ले ले करे। मार देलकै। कथी ला झगड़ा करै? भरि दिन टंडेली मारी, एकोटा काम धंधा नहीं करी घर में। तऽ ओना मारतै, मरे जेतै अहाँ। देखी तऽ ओटा दूरा पर कते थाल है, भैंसी के अथी गाय के खाय ला नहीं देने छलै। तऽ काम कैला नहि करै छी अहाँ? अभी तऽ टंडेली मार गेली, टंडेली मारतै। ओना मारबै तऽ केना हेतै? ये कहू तऽ, मुँह से समझो ने, हाथ पैर समझबे नहीं करी मुंह से ही। कैला नहि करै छियै? ई हमर घर वाली नहीं, हमर तऽ मतार बन के रह। मार देबी हम खैन। आइए, अहाँ अहाँके हाथ पर चलै। वो कामे तऽ एहने करी मार खाय वाला। काम कैला नहि करै छियै? काम करबै घर के तहने घर वाले खुश रहतै आ मानदान करतै। ओना टंडेली मारबै तऽ के मानदान करतै? चौक पर के बैठल बाप बैठल रहे हो? देखियो, बाप के नाम नहीं लू, पहले ते कह दै छी। कैला नहीं लेते नाम? जमाई जमाई हे, शांत रहू ने, कनी शांत रहू। भौजी, खाली जाय चौक पर टंडेली मार, बाप बैठल है चौक पर। देखियो भौजी, कथू कहे त हम तैल मत, हमर बाप के नाम लेके तो छोड़बै ना। देखियो। छोड़ू। भौजी के चला, रुक, भाग नहीं, छोड़ दू ने। समझा दू भौजी। हम समझा देबै, अहाँ काम करू ना। काम काम नहीं करते, टंडेली मारते खाली। काम करू ना, भऽ गेलै। काम करै है औरत जात के ओते पिताई के नहीं चाही। वो कोनो काम नहीं करे ने, घर में कोनो काम करे ने, गाय के खाला दे, वो तो थाल अते पड़ल है। हम समझा दै छी बौआ कि अहाँ एना नहीं पिताओ, अहाँ घर के लक्ष्मी छी, लक्ष्मी को पितलकै। हम समझा देबै, अहाँ आराम से रहू, जाउ। आइ दिन के बाद गेले चौक पर तऽ टंगड़िए तोड़ देबी हम। अतः हैं, हमरा नींद लागल है आ अहाँ कतौ चलि जेबै हमरा भरोसा नहीं, अहाँ हमर नजर के सामने रहू। गे, जहिना कहै छै तहिना तऽ घरे मे छी, कहाँ जाइ छी बाहर? हमरा नींद लागल है, चलू ने सुतै छियै। तो तो सुत ना, हमरा नीने नहि लगैया। तऽ हम सुतबै, अहाँ हमर नजर के सामने मे रहू, ओतऽ रहू, हमर गोर थारी मे रहू। ला हमर एक बैग एते कर चास तो दऽ कऽ नहि रखी। से बात नहीं है, हमरा भरोसा नहीं है, हम आग के सामने में राखब, हमरा गोर लाओ इतना। हाँ, गोर में हम अथी लगा दै छी गहूँ वाला। लिअ ने, लगा कऽ रह ने। कतौ नहि जायब, हम सुतै छी। हे भगवान, मन करैया कखनी जाकऽ खैनी खा लेती। खैनी खाइ लए जकरे मौगीके कहबै तऽ थुरबे करती। डॉक्टरो तऽ कहने है नहीं है, लेकिन की करू, कनि आइ खा लै छियै आ दोसर दिनासँ नहि खेबै मिला कऽ। अगे फूलबती, सुति रहले? हँ, बुझाइए सुति रहलै। सुते सुते, बढ़िआँसँ सुते। हाँ, या या आगे खैनी कतऽसँ? हाँ, टॉयलेटमे रखने छलियै। चुपे चापे जाइ छी, लऽ कऽ भागि जाइ छी। मन लगै छल आ दबाइ बीरो खाइ छी शक्ति नहि भेटै छल खैनी खाइके आदत है आ से पुरिया पूरे सधि गेलै आ की करू केना करू जेना होतै तेना जकरे घरसँ जेतै तऽ दोसर पुरिया लऽ अबै आ मजासँ बना कऽ तब खबै आब तऽ ओकर मौगीके बापो नहि बुझतै जे छत पर छी आ एना कऽ नुका कऽ खाइ छी से। पर पेट दुखाए हमरा सुनै छियै बड़ पेट दुखाए दर्द उठलै यौ नहि सुनै छियै पेट दुखाए हाय कतऽ चलि गेली ये सुनै छियै कतऽ गेलियै ओ बाउ एक तऽ हमर पेट दुखाइ कतऽ भागि गेलै कोने छलियै ओतै रहैला कतऽ गेलियै हमरा पेट दुखाइ कतऽ चलि गेलै की जाने गेलियै हमरा पता छलै कतौ ने कतौ जेतै ताहि दुआरे हम एकरा घर थारीमे राखने छलियै हमरा चकमा दऽ के चलि गेलै बाउ बाउ केना ई दर्द अखने उखड़ल छलै जाइ छी खोजे ला बाउ कतऽ चलि गेलै की जाने गेलियै ई बदर खसा पेटो के अखने दुखाय के छलै हे ये कतऽ गेलियै कतऽ गेलियै कतेक रौदा है कतऽ जाय हम खोजे ला ए कतऽ गेलियै ए कतऽ गेलियै कतऽ नहि दिक्कत है रुकू गाम कथी बौआ ये सुनू ना बौआ ये अहाँ हमर एकरा देखलियै लडुआ के नहीं देखली हम देखू ना कतऽ चलि गेलै एक तऽ एते रौदा है हमरा बड़ जोर से पेट में दर्द उख रहल है खोजै छियै भेटबे नहि करै कतऽ गेलै की जानी गेलै आये भौजी खैनी बीड़ी खाया उ आ पेट दुखाय अहाँके अब ताहि दुआरे तऽ ओकरा खोजै छियै डॉक्टर कहने ओकरा खैनी बीड़ी नहि खाइ ला चुप्पे चापे चोरा के खा लै ताहि दुआरे ओकरा पर नजर राखने छलियै हमरा चकमा दे के कतऽ चलि गेलै देखू तऽ अचानक हमरा की जाने गेलै कतऽ से ई गैस्ट्रिक भऽ गेलै कि केना ई जे बाँहि पलटि गेलै की जाने गेलियै सुनू ने कथी है हम एमहर खोजऽ जाइ छी हाँ। अहाँ कनि खोजि दू आ कहूँ भेटत तऽ कहब घरे आबऽ ला तोहर घरवाली के पेट दुखाय है ना होते हम जाइ छी एमहर खोजै ला अखनी चुनबै हम चुन साहो रामा कोई बुझबो ने करत ई रे गेलै भैया भौजी घर मार परेशान भेलै अल्लाह नर जाखन जाखन अमल हमरा लगतै रे पिभिए रे रे पिभिए रे एनी आना रे बैठ ई तऽ छते पर हमरा भौजी तऽ सौंसे गाँव ताकि गेलै रुक जाइ छी आब भौजी के कहै जा रे कतऽ भऽ गेलै देख देख रे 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 देख केना ढुन मुन ढुन रे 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 छला रे जंगल ले कतऽ जाइ छै एनी आना दुर्जो कतौ भाग नहीं सुनी ठीक भऽ जेतै टेंशन नहि लियौ जल्दी ठीक भऽ जेतै पेट दुखाइ कतऽ कतऽ चलि दुखाइ गेलै ओहि साइड में दुखाइ है गैस भऽ गेलै दुखाइ तेने हमरो बुझाइ गैस भऽ गेलै नहि कानू ठीक भऽ जेतै जल्दी आई अखने समय में कतऽ चलि गेलै नहि गेलै हमरा पीठ लरम कहै छै अहाँ कोई कनि गेल गा भौजी ए सुतल चलियै ये भौजी आय अहाँ एकटा बात कहू तऽ अहाँके घर वाला जे छते पर है अहाँ हमरा पूरा गाँव के ला बोलिए है आय छत पे एक बार जाके देखलिए है छत पर नहीं देखली छत पर तऽ कम से कम एक बार तऽ देखे के चाहिए अहाँ देखली है हाँ मोई कने आबै छै आबि के तऽ छत पर देखली खैनी खाइ छै बैठल हो खैनी खाइ छौ। खैनी खाइ छै छत पर खैनी खाइ छलै हाँ ए भगवान ए भौजी चलू देखा दै छियै जाहि चीज के लागी भीत भेली सही चीज बखरा कहे ने एकरा कहू झाड़ू से देखे ना चलता है जब पेट ठीक भऽ जाए। खैनी खाइ है चलता या जल्दी आबियौ चलू तऽ एकरा हम देखबै छी हाय कतऽ गेलियै कतऽ गेलै नहि कतऽ गेलै कतऽ छियै हाय जमाइ गेल कतऽ छियै हाय कहाँ छत में कथी छत में है हम देखलियै छते पर खैनी खाइ छल तऽ कहाँ है कहाँ देखाई दे है ओहि टंकी के पछाड़ी तकलियै नहीं चलू तऽ ई तऽ ओतऽ है आइए छियै त आय कथी नहीं कथी कुछो करै नहीं छियै त कुछो नहीं कुछो नहीं कुछो करै हाँ छियै। उठा ना हाँ कथी करै छलियै त आय ई हाथ ना करता कथी अहाँ के कहने छलियै कहने छलियै खैनी नहीं खाइला डॉक्टर कहने नहीं खाइला दवाई खाइ छी त कैला खेली आय अहाँ के खोज खोजे के लागी हम पूरा दुनिया बौआली एते रौदा में पेट दुखाइ छलै तैयो अहाँ अत्त बैठ वाह वाह गे भाई गे भाई गे भाई गे भाई छोड़ दिए छोड़ दिए आय हम त हम त कथि कथि कर छी मर्दबा के ठीक करे के लागी आ ई केना सोचबो सोचबो गे भाई गे गे भाई गे भाई ओते दिन से बर्दाश्त करे चलिए जे नहीं कहब नहीं कहब आइ केना ने केना माथा घूमऽ लागल ओहि चल जे कखनी कहली तऽ चोरा के कनिका मिलते चलिया कि छौड़ा देख लेलकै पी पी अब कि जाने गेलियै आगि लगतै छोड़ दो छोड़ दो ओते ने पिटाई पड़े है केना छोड़ दिया है हम ओते सोचे छी मर्दबा ला आ ई हमरा देखी विश्वासघात करे है छोड़ दो छोड़ हमरा नहीं करना भ गेलै भ गेलै छोड़ दिया भौजी खा जेबै एकरा। सुनो हे एकरा ओ चीज के आदत लागल आदत छोड़बो पड़तै मारला से थोड़े सुधरत उ त केना छोड़बे हम कहू ना एते त कैली प्रयास सब छोड़ाबा के दवाई खाए त ना बुझै है उठा ना तू हुआ अब उठते ना उठ ना उठ ना उठ ना क्या ते मरबे आय खैनी खा के मरबे फेफड़ा पूरा जड़ भऽ गेलै नीक रहतौ छोड़ दिया ना भौजी ओकरा आब आदत लागल तू खेबे करत ने तो बानी छोड़ा दियो अपने नहीं खात छोड़ा के त कहाँ दुनी मन होबे के अपनो मन होबे के चाहे नहीं छोड़े के कि खाली हम ही प्रयास करबे त होतै अहाँ जब तक मन में नहीं चाहबे छोड़े ला त के कोकर बाप के ताकत छोड़ा देतै आय? चुप न देखिए हे अहाँ के सोचऽ पड़तै ना जब एते एते पैसा लगा के खर्च कऽ के दवाई लबी तऽ अहाँ के ओ बानी सब बारऽ पड़तै बीड़ी सिगरेट सब छोड़ऽ पड़तै अहाँ के नहीं आय? ओते एते पैसा लगबै यही दीदी हम अपना बेर बहुते प्रयास करै कनिको माया छियै करू पैसा के पैसा ओना नहीं उड़ाबऽ पड़े है आ घर परिवार के बारे में नहीं सोचते एकरा कुछो बात त हम कहता हम तो जिंदा नहीं रहबे त मर जेबे आय? दीदी दिया कनिको तऽ सोचियौ आइ दिन से नहीं कहबौगे गैया आइ दिन से कहिनी नहीं कहे बहू हम ठीक है एक दिन के बाद खेबै ना तो हमरा मरल मुंह देखबो हम कहि देलियै नहीं भऽ गेलै आब नहीं पीते कहूँ नहीं हम कहबै या बाबा मुँहे भात दालि कहबै या नशा के झूल करते तऽ दालि पी लेबै हम अहाँके शांत भऽ जा। सपोर्ट करबै अहाँ चिंता नहीं करू लेकिन छोड़ऽ पड़तै ई छोड़ की नहीं कहू हाँ, तऽ? ई सब आदत नहीं नीक होई छोड़ दियौ भौजी खैनी के नशा पानी के ना दवाइयो है का हॉस्पिटल लग जाओ हाँ सब सुनी हाँ इलाजो है चलू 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 तो अखने चलू चलू तो ये चल जे दवाई चला। देतै कहबै लेकिन चलू छोड़ि छोड़ऽ देबै पड़तै हाँ, चलू